अपना सबके जे हर एक पाबनि त्योहारमे जे विधि विधानके बढ़ोतरी भेल हँ, तकर एकटा हम अहाँ सबके वास्तविकता बतबै छी। तऽ एहिबेर जे अपना सबके बरसाइत पाबनि भेल हँ, तऽ ओहि समयमे एक गोटासँ गप भेल, तऽ हमरा ओ कहलथि जे ये हमरा बरसाइतमे सबसँ महग साड़ी कीनऽ पड़ैए आओर हम कीनै छी। तऽ हुनका हम पुछलियनि जे किया से किया अहाँके सबसँ महग किया कीनऽ पड़ैए? तऽ ओ कहलथि जे हम बरसाइत बाहरमे मनबै छी आओर पूरा सोसाइटीके मिलकऽ हम गाछ तर जाइ छी, तऽ ओहिठाम कम्पीटिशन रहै छै जे किनकर साड़ी नीक छै तऽ किनकर साड़ी नीक छै। तऽ ताहि दुआरे हमरा आन पाबनिमे नहियो, लेकिन हमरा एहिमे से हमरा खूब दामी साड़ी कीनऽ पड़ैए आओर हम कीनै छी। तऽ हुनका तऽ ओतऽ हम किछु नहि कहलियनि, हँ बस हम सुनि लेलहुँ, लेकिन बादमे हमरा मोनमे आयल जे देखियौ वास्तविकता इएह छियै जे लोकके कोना बढ़त बढ़ेने गेलखिन, जे मतलब देखावटीमे जे हमरा हुनकासँ दब नहि रहए, हम हुनकासँ बेहतर रही, मतलब एहि प्रयासमे लोक छथिन, तऽ ई बढ़ल गेलै। आओर एकर एहि पाबनिके वास्तविकता ई छै, बताबी जे हमर सबके जखन विवाह भेल छल भेल ओहि समयके बतबै छी जे हमसब आँखिसँ देखलियै यऽ हम जे कोना कोनाके ई विधान बढ़लैया साड़ी। तऽ पहिल बेर बरसाइतमे पहिल बेर नव वस्त्र सासुरसँ जेना सब किछु आबै छनि पहिर कऽ लोक पूजै छलखिन। दोसर बेरसँ नव वस्त्रके कोनो विधान नहि छलैया आ लोक अपन अहिना पेटीमे सँ जे कनि नया साड़ी रहलनि से लोक ओहि दिन पाबनि तिहार रहल, लोक अपन श्रृंगार पेटार कऽ कऽ पहिर लेलथि धोल साड़ी आओर बस अहाँके से पूजा अपन कऽ लेलथि। लोक आम लऽ कऽ जल ढारै छलखिन आओर नवेद दै छलखिन हँ। आओर ई जे एखन धागा लऽ कऽ लोक बढ़ै बन्ह धागा लपेटै छथि कि शीशा लऽ कऽ देखै छथि, हमहूँ सब करै छी, एहन बात नहि छै, लेकिन हम करै छी तऽ हम अपन बाल बच्चाके दुनू बात बतबै छियै जे ई चीज छलैया आओर ई चीज बढ़लैया, ताकि जे जतऽ रहतै ओकरा नहि उपलब्ध हेतै तऽ कमो संसाधनमे पाबनि भऽ सकै छै। हमर ई प्रयास अछि। तऽ एना बढ़लैए, जखन नव वस्त्रके प्रावधान नहि छलै, हम तऽ देखने छियै जे जेना आङ्गनमे किनको बरसाइत होइ छलै तऽ ओहिमे जे बियैन लोकके परसल जाइ छलै, तऽ उएह बियैन एक गोटा केओ से चारमे खोसि कऽ रखै छलखिन हँ, बरसाइत दिन घीचलथि, ओ धुआँ धुकुरमे मलिन छै अलिन छै कोनो बात नहि, ओहिमे सँ घीचलथि धोइ कऽ आ सब गोटा ओहि लऽ कऽ पाबनि पूजै छलखिन। हम आँखिसँ देखने छियै। तऽ हमर ई प्रयास रहैए जे हम जे चीज देखने छियै, तखन आब जे केओ कहथिन जे नहि हर बेर नया बियैन हेबे करतै, किनको नहि भेटलनि आ पिछला सालक बियैन छै हेबे लेले जेतै, हमर ई प्रयास रहैए जे नहि एहिमे नहि आउ, कियाकि हम अहाँ महिला कनि नर्म दिलके होइ छी, जल्दी कोनो जालमे फँसि जाइ छी, अन्धविश्वासमे फँसि जाइ छी। हमर ई प्रयास अइ जे जे परम्परा छै ओ निर्वहन करू, एहन नहि कऽ दियौ जे आबऽवला पीढ़ी करबे नहि करए कोनो व्रतेके, जे जतऽ अरबा अरबाइन खाइके छै ओहिमे अहाँ फलाहारी कऽ देलियै, निराहार कऽ देलियै, निर्जल कऽ देलियै, तऽ एहन नहि हुए जे आबऽवला पीढ़ीके पारे नहि लगै तऽ नहि करऽ। तऽ ताहि दुआरे हमर ई अछि, तैँ अहाँ सबके हम ई बतेलहुँ जे ओ कहलखिन जे हमरा कीनऽ पड़ैए कियाकि ओतऽ जे ककरोसँ हम दब नहि रहत। इएह बात हर एक पर्व त्योहारमे भऽ जाइ छै। आइ फोटो फाटोके जमाना भऽ गेल, तऽ ओतऽ हुनका ओ बात भेलनि, तऽ सब सङ्गे ई बात होइ छै जे हँ आइ दुर्गे पूजामे खोइछे भरब तऽ आइ सब सबके फोटो देखथिन। आइ जे भी पर्व त्योहारमे अपना सबके हँ नया वस्त्रके छलैया, जखन लोक कतऽ कतऽ छलैया देखियौ, जेनाकि खोइछ भरै छथि ताहिमे छलैया, फेर दीपावली दिन लोक नव वस्त्र पहिर कऽ लक्ष्मी पूजा करै छलखिन, ई बहुत दिनसँ छै। एहनो लोक करै छलखिन हँ जे खोइछ जे लोक दुर्गा पूजामे भरै छलखिन हँ ओहि साड़ीके नहि ऐठेलथि, ओहि लऽ कऽ फेर लक्ष्मी पूजा कऽ लेलथि, सेहो हम देखने छियै बहुत गोटेके। तऽ तेना तेना कऽ लोक करै छलखिन, लेकिन आब हरेक पाबनिमे जे हँ नव वस्त्र होइ, एना गहना होइ, एना गुड़िया होइ, ई होइ ओ होइ, मतलब ई सब भेलै अहाँके बढ़ेनाइ। तऽ हमर ई प्रयास रहै कि जे एखनो अपन देशमे 5% लोकके एहन बजट छनि जे हुनकर किचनके से किछो बनि जाय किछु भऽ जाय तऽ कोनो हुनकर बजट नहि बिगड़तनि, या कनिआँ हुनकर कतबो पार्लर जानि आओर हुनकर कनिआँ कतबो कपड़ा लत्ता कीन लेथिन, गहना कीन लेथिन, तऽ हुनकर बजट नहि बिगड़तनि। आओर 95% लोकके से फूकि फूकि कऽ चलऽ पड़ै छै, एक नम्बर कमाइ पर मुश्किल छै। ताहि दुआरे हमरा होइए जे सबके हितमे से पर्व त्योहार मनाबी। जहाँ आब लोक हमरा कहत कमे दामके कह पहिरै छी अहाँ, तऽ कहत तऽ कहत, हम अपन बजट आओर अपन स्वास्थ्य नहि ने बिगाड़ि लेब। तऽ हमरा जेना है स्वास्थ्य कहैए से हम पाबनि करब, आओर हमर जे बजट अछि ओहिमे हम करब। हँ नया वस्त्र नीक बात छै, आइ काल्हि सस्तामे भेटैए अपना सबके, एहन कोनो नहि छै तऽ कीन लै छी। आ नहि अगर जिनका जे नहि नहि भऽ सकैए, बहुत कारण लोकके एहन रहै छै, बहुत रास एहन खर्चा रहै छै। फर्स्ट खर्चा हम कहै छी बच्चा सबके एजुकेशनमे सब दै छथिन आओर देबाक चाही, ओतऽ कॉम्प्रोमाइज नहि हेबाक चाही, जे बच्चाके भविष्यके बात रहै छै। आओर हमर पर्व त्योहार जे छै ने, कतौ कोनोमे एहन नव वस्त्रके प्रावधान कोनो पाबनिमे नहि छलैया। बस हँ, फेर छठिमे छलै, फेर चौड़चनमे नहि छलै। आब एखन ओतेक विस्तार करब तऽ बहुत लम्बा वीडियो भऽ जायत आओर बहुत लम्बा भऽ गेल अहाँ सबके, तऽ हमरा अछि जे विश्वास अहाँ सब पूरा देखबै। तऽ एहन छलै तऽ हमर जाइत जाइत इएह कहब यऽ जे देखियौ एना बढ़लैए अपना सबके विधि विधान, एना बढ़लै। इएह हर एक पर्व त्योहारमे हर एक संस्कार संस्कृति, मूड़न, उपनयन, विवाह, दुरागमन, जे पाबनि त्योहार आओर अहाँ शुभ काज उठा लियौ, हर काजमे एही तरीकासँ बढ़लैए जे हमरा लोक कहत जे ई एतेक देलखिन, हमरा लोक कहत नीक तऽ हम ई काज करै छी। लोक अपन परिस्थिति बिसरि जाइ छथिन आओर लोकके से झाँसामे आबि जाइ छथिन। हमर ई यऽ जे लोकके झाँसामे नहि जाउ, लोकके की कहत एहिमे नहि जाउ। अहाँ कतऽ छी, अहाँ लॉसमे नहि जाउ, अहाँ ऋण कर्जामे नहि जाउ, ओहि तरहसँ मनाउ। तऽ चलू, तऽ ई हम अपन बात रखलहुँ। अहाँ सबके केहन लागल से हमरा कमेंटके इन्तजार रहत। आओर एखन हम अहाँ सबसँ विदा लै छी आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम आओर जय मिथिला धाम।